मुझको यहाँ बैठ के कहने में कोई ये नहीं है कि मैं मैथिली ज़बान को मैथिल ब्राह्मणों के साथ जोड़ दिया गया। मैं नहीं समझता हूँ कि मैथिली ज़बान को उससे फ़ायदा हुआ। हम सभी ज़ात के लोग जो मिथिला के रहने वाले हैं उसमें मैथिली बोलते हैं, लेकिन कर दिया गया। उर्दू को मुसलमानों के साथ जोड़ दिया गया, जबकि प्रोफेसर रघुपति सहाय फिराक गोरखपुरी मुसलमान नहीं थे, प्रेम वारभट्टे मुसलमान नहीं थे, आज़ाद मुसलमान नहीं थे, प्रेमचंद्र मुसलमान नहीं थे। नाम मैं गिनाने लगूँ तो सैकड़ों ऐसे लोगों का गिना दूंगा नाम जो मुस्लिम नहीं थे, लेकिन उर्दू के दक्काक लोग थे, उर्दू के काबिल लोग थे। उर्दू मोहब्बत की ज़बान है, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा। मैं नहीं समझता हूँ कि कोई सड़क पे चलने वाला ऐसा हिंदुस्तानी होगा जो इस बात को नहीं जानता होगा। जय मिथिला। मिथिलाक बढ़ैत डेग संग हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी जेना हर अपन अपन भाषाके जे उत्थान होइए ओहिमे अखन हम आयल छी खर्रा गाँव, जतऽ उर्दू एक्शन कमिटी द्वारा शैक्षणिक जागरूकता अभियान उर्दूके लेल कयल गेल जे उर्दूके उत्थान केना हैत। तऽ हम बात करै छी जे ई अभियान चलैत है जिनका अध्यक्षतामे भेलनि हेँ, तऽ अपनेके मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि, अपनेके परिचय देबै। अहाँके बहुत बहुत धन्यवाद एकरा लेल कि अहाँ एहिठाम पधरली। अखन मैथिली हम नीकसँ नहि बाजि सकै छियै तऽ हिन्दीमे बजबै हम। आ आपका अगर टूटल भाषामे हैत बाजल तऽ जरूर बजबै, लेकिन उर्दूओके सपोर्ट मिलतै आ मैथिलियोके सपोर्ट। एना तऽ हम बाजि सकै छियै। ई प्रोग्राम एहिठाम होइलैए, खर्रा गाँव छै, जिला मधुबनीके, आ हमर नाम छै मास्टर असलम। एहिठाम इसकुल छै एकटा ताहा इसकुल, जेकर संचालक करै छै ताहा चैरिटेबल ट्रस्ट। ई एकटा चैरिटेबल ट्रस्ट छै आ इसकुल जे छै लाभके खातिर नहि चलैए। ई इसकुल चलाबैसँ हमरा सबके कोइ प्रॉफिट नहि भेटाते है ने, बस बच्चा लोकके अच्छी शिक्षा देबैके लेल हमरा सब इसकुल चलबै छै। आ माध्यम जे छै उर्दूओ छथि, हिन्दियो छथि, अंग्रेजियो छथि। अहाँ अखनी बच्चा सबके कार्यक्रम देखलियै कि केना बच्चा सब अंग्रेजियोमे बजलैए, हिन्दियोमे एकटा गीत प्रस्तुत करकैए आ उर्दूमे भी बजलै, ते सब है ने। तऽ हमर सबके कोशिश छै कि बच्चा सबके बीचमे नीक तालीम यानी कि एजुकेशन है ने, शिक्षा भेटैके चाही, ई सबके अधिकार छै। सरकार तऽ एनाहिते बोलै छै शिक्षाके अधिकार, खायके अधिकार, लेकिन हमरा एना नहि लगैए कि सरकार ओ दिशामे कामो करै छै कि नहि करै छै, ओ दोसर टॉपिक छै, एहिठाम ओकर बात ठीक नहि अइ। अपने केना लगैए जे ई शैक्षणिक जागरूकता अभियान जे अहाँ करबा रहल छियै, तऽ एहिसँ अहाँके कते लगैए जे शिक्षामे सुधार हेतै आ बच्चा सब शिक्षाके प्रति जागरूक हेथिन? हँ हँ, हमरा हम हर 4-5 महीना पे एना प्रोग्राम करके हमरा सब जागरूकता लाबैके प्रयास करै छै। हमरा सब के लोकमे, बच्चा सबमे शिक्षाके प्रति जागरूकता आबै। आ हमरा आशा छै कि एक समय एतै जो अपन सम्पूर्ण बिहार नहि, सम्पूर्ण जिला नहि, सम्पूर्ण भारत अपन शिक्षित हो जेतै। आ हमरा सबके यही इच्छा छै कि अपन भारत शिक्षित भारत। अच्छा, अपनेके विद्यार्थी सबके की संदेश की देबऽ चाहबै आबैवला फ्यूचर बच्चा सबके? हम अपन विद्यार्थी सबके संदेश यही देबै कि पढ़ू, पढ़ू ई खातिर नहि कि अहाँके समाजसँ की लेलकै यऽ, ई खातिर अहाँ पढ़ू कि अहाँ समाज को की दे सकैए। जखन अहाँ ककरो किछु देबै अहाँके अपन आप भेट जायत, है ने। जरूरी छै कि अहाँ ककरो किछु देऊ आ ताहि दुआरे अहाँ शिक्षा हासिल करू। जेना अहाँ सब सुनलियै जे असलम जी शिक्षा पर ज्यादा जोर दऽ रहल छथिन आ ई जे इसकुल चलबै छथिन, आ तऽ ई कोनो पार्टिकुलर उर्दूके ही नहि पढ़ाइ होइ छै, जेना कहलखिन उर्दू, इंग्लिश, हिन्दी। तऽ हम सब लोकनिसँ कहब जे शिक्षा पर जोर देबाक छै। कतहु ने कतहु शिक्षा कमजोर जरूर छै, बच्चा जे छै से शिक्षाके प्रति बहुत ही ओहि तरहसँ जागरूक नहि भऽ रहल छथि। तऽ जतेक समाजसेवी सब छथि, जे शिक्षक छथि, ई चाहै छथि जे बच्चाके ओहि तरहसँ जागरूकता आनी आओर बच्चा सब सब भाषामे, चाहे उर्दू रहए, हिन्दी रहए, मैथिली रहए, अंग्रेजी रहए, सब भाषासँ नीक जकाँ ओ ग्रहण करथि आओर समाजके शिक्षित करथि। ई तऽ अहाँ सब लोकनिके कहब, वीडियोके ज्यादासँ ज्यादा लाइक, कमेन्ट्स आओर शेयर करू, ताकि अपन समाजमे, अपन देशमे, अपन राज्यमे, अपन गाँवमे, अपन मोहल्लामे शिक्षा जे से अपन बच्चा आबऽवला भविष्य सबमे बहुत नीक जकाँ सब बच्चा तालीम ग्रहण करथि, नीक जकाँ आगाँ बढ़थि आओर समाजके पूरे शिक्षित करथि। तऽ हम सरोज झा अपन सहयोगीके साथ अहाँ सबसँ विदा लै छी। धन्यवाद। अहिंसा से